ई करिकवा चश्मा किया पहिरने छी तू अखन गे? पिंटू कहलक जे निम्मन लागे हे। के पिंटू? दोकान वाला। देख लियो एकरा। मम्मी, तोरा तऽ किछु कहियो नहि कि तू टेंशन में आबि जाइ छी। ई आबऽ वाला नया मैथिली फिल्म के नवका डायलॉग छै। मैथिली में नवका फिल्म आबि रहल छै? हाँ, तोरा हम मैथिली में एकटा फिल्म देखेने रहियो ने, मिथिला मखान, जकरा नेशनल अवार्ड भेटल छलैया, ओही डायरेक्टर के एकटा नया मूवी आबि रहल छै मैथिली में, जैक्सन हॉल्ट कऽ कऽ। मम्मी यार, ट्रेलर देखबी तू ओहि फिल्म के, मजा आबि जेतौ। रुक, हम तोरा ट्रेलर देखबै छियौ, एकदम रोंगटा ठाढ़ भऽ जेतौ। नमस्कार। की साउथ वा तमिल, तेलुगु वा हॉलीवुड सनके मैथिली फिल्म बनि सकैत छै? जी अवश्य बनि सकैत छै। एहने फिल्म जैक्सन हॉल्ट 5 मे अर्थात बैसाख 22 गते रिलीज भऽ रहल छै। जँ नितिन चंद्रा जेहन टैलेंटेड समर्पित निर्माता निर्देशक रहै आ अपन अभिनय क्षमतासँ डरसँ दर्शकक छाती दलकाबऽवला राम बहादुर रेणु, दुर्गेश कुमार आ निश्चल अभिषेक जेहन कुशल अभिनेता सभ होय तऽ जरूर बनि सकैत छै। फिल्मक ट्रेलर देखलाक बाद ई मैथिली थ्रिलर फिल्म बहुत भयावह बुझा रहल छै। पूरा फिल्म सेहो अपन अवधि भरि दर्शककेँ अपन कथा वस्तु आ अभिनेता सभक अभिनयसँ बान्हि कऽ राखि सकै से आशा फिल्मक ट्रेलर देखलाक बाद अवश्य होइत छै। निर्माता निर्देशक नितिन चंद्रा एहि फिल्मक मुख्य अभिनेता निश्चल अभिषेक जीके बारेमे किछु कहने छथि फेसबुक पर, ओ बात सब अपने सभक समक्ष जहिनाके तहिना राखऽ चाहब। निश्चल अभिषेक हमरा सभक लेल एकटा नव खोज अछि। हुनका फिल्ममे अभिनेताक रूपमे लेब हमरा दुनू गोटेक लेल मैथिली सिनेमामे किछु नव काज करब आ अपने सभक समक्ष लायब एकटा अवसर छल। बिहारके सीतामढ़ीके रहनिहार निश्चल अभिषेक बहुत दिनसँ मुम्बई आ दोसर ठाम रहि रहल छथि। मुदा तकर बादो ओ अपन पैतृक स्थानसँ गहींर सम्बन्ध कायम रखने छथि। बहुत राउंडक ऑडिशनक बाद फिल्मक हमर टीम हुनका नायकके रूपमे भूमिका निभाबऽ लेल सिलेक्ट कयलथि। ओ छथि निश्चल अभिषेक। तहिना ई फिल्म जैक्सन हॉल्ट आ निर्माता निर्देशक नितिन चंद्रा सरके बारेमे धीरेन्द्र प्रेमर्षि सर अपन फेसबुक पर किछु लिख कऽ कहने छथि, ओ बात सब अपने सभक समक्ष जहिनाके तहिना राखऽ चाहब। अपन परिवेशक सुच्चा फिल्म बनयबाक पैशन रखनिहार नितिन चंद्रा विगतमे देशवा, मिथिला मखान सन फिल्म बना कऽ अपन सोच आ सामर्थ्यक दिग्दर्शन करबा चुकल छथि। फिल्मक माध्यमे नितिन अपन परिवेशकेँ प्रकाशमय आ धरातलकेँ उन्नत बनयबाक आग्रही देखल जाइत छथि। तेँ एकटा भोजपुरी भाषी रहितो भोजपुरी सिनेमाक व्यावसायिक प्रमाणीकरण भऽ गेलाक बादो फिल्मक माध्यमे लोकवेद आ देश-परिवेशकेँ साफ-सुथर सार्थक मनोरंजन देबाक लेल ई मैथिलीमे सेहो फिल्म बनौलनि। ओहि सद्विचारक प्रतिफल हिनका ई भेटलनि जे मिथिला मखान भारतमे राष्ट्रीय पुरस्कारसँ सम्मानित भेल। आन कियो रहितै तँ संभवतः एहि प्राप्तिक बाद एकरा भजयबाक फिराकमे मात्र केन्द्रित रहैत दोसर डारि धऽ लैत। मुदा नितिन एकर कर्ज सधयबा दिस प्रवृत्त भेलथि। मैथिलीमे बजनाइ, भुकनाइ, लिखनाइ शुरू कऽ अपन भाषिक दक्षताकेँ अभिवृद्धि कयलथि आ फेर जुटि गेलाह एकटा महत्वाकांक्षी फिल्म मैथिलीमे बनयबाक लेल। सएह फिल्म अछि जैक्सन हॉल्ट। हम ई फिल्म पेनी छनाइत कालसँ बढ़ैत गेल हरेक डेगक वैचारिक सहयात्री रहल छी। नितिन एकर कथा बीजसँ लऽ कऽ विकासक हरेक चरण दऽ हमरा अवगत करबैत रहलाह। ताहि आधारपर हम कहि सकैत छी जे एकटा एहन सृजन अछि जकर महमही व्यापक रूपेँ चारू भर पसरि सकैत अछि। एहि फिल्मक जड़ि मैथिलीमे रोपायल रहितो छान-बान्ह आ विस्तार वैश्विक अछि। हम जनैत छी जे मैथिली फिल्मक नामपर एतेक कूड़ा-कचरा बनि रहल छै जे एकाध नीको सिनेमा ओहि कचराक भ्रम फाँसमे ओझरा कऽ दम तोड़ि दैत छै। मुदा एहि बेर भ्रमसँ बाहर भऽ एकबेर जंक्शन हॉल्टपर सकारात्मक आस देखयबाक आग्रह हम सभसँ करब। कमसँ कम मैथिलीमे एखन धरि बनैत आयल ढब-ढर्रासँ अलग फिल्म तँ जरूर अछि। संग-संग जँ तकनीकी खोरिसँ सेहो यथोचित मात्रामे उपलब्ध भेल होइ तँ अन्तर्राष्ट्रीय स्तरक फिल्म देखि रहल गौरवानुभूति सेहो प्रदान कऽ सकैत अछि। हम नितिन सहित एहि फिल्मसँ जुड़ल सभ गोटेकेँ हार्दिक बधाई दैत फिल्मक सफलताक शुभकामना व्यक्त करैत छी। ई शब्द सभ छल आदरणीय वीरेन्द्र प्रेमर्षि सरके। हम कैलाश अपने चिन्हल मित्र सभसँ आ अनचिन्हार मित्र सभसँ सेहो आग्रह करब जे ई फिल्म रिलीज भेलाक बाद अपने सभ सेहो ई फिल्म देखबाक भरपूर प्रयास कयल जाउ आ जरूर देखल जाउ। धन्यवाद। हेलो हेलो हेलो, हम जैक्सन हॉल से बोल रहे हैं। Hello hello. 2 घंटा पहिने स्टेशन पर पहुंच जबाक चाही। चल, तू हमरा जैक्सने हॉल्ट छोड़ि दे। प्रणाम। अहाँ हमरा स्टेशन पर एलहुँ, बड नीक लागल। आउ, एक बेर अहाँसँ हाथ मिलबै के मोन भऽ रहल अछि। जी। विद्यापति के पढ़ने छी अहाँ? आचरे वदन झपावह गोरी, राज सुनै सिय चांदक चोरी, घर घर प्रहरी गेल अछि जोही, एखने दुखन लागत तोही। अरे वाह! ते साक्षात विद्यापति हमरा आँखि के सोझा उपस्थित भऽ गेल छथि। अहाँ ई स्टेशन पर कहिया से पोस्टेड छियै? अहाँके हमरा पर भरोसा नहि अछि की? हमर बैग कतऽ छै? करिया चश्मा किया पहिनने छी रे? पिंटू कहलक जे निम्मन लागे है। पिंटू के? चश्मा दुकान वाला। कतऽ काल लागत ट्रेन आवे में? ट्रेन कनि लेट भऽ गेल। इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। अहाँके जूतामे माटि कोना लागल? लागल हुए, हमरा याद नहीं। हाँ, गाँव दे। हेलो, हेलो सनी। हेलो, आवाज एकदमे नहि आबि रहल अछि। हेलो। की देखलहुँ जंगल में? अहाँ राक्षस छी, राक्षस। ओ अहाँके मूर्ख बनबै छलै। प्रणाम। देखो, हम खून खराबा नहीं करे के चाहे, तो अपना परिवार के लेल हमो चक्कू चला सकै छी। 4 बरिस में पहिल बेर कोनो टक्कर के आदमी भेटल अछि। ऋषि बाबू।